दीदी चलू ना एला से उठ के ए दीदी के दियादनी सेवा में लगना है तो लग जाओ नहीं तो एतऽ से भागि जाओ। सेवा आ वो हम मैं फुट। बहू काफी इंग्लिश बोल लेती है। माय की कोई न करी क्या के भूखा लागे कुत्ता ही त है भूख। भूखी नहीं। हाँ, भूख भूख कते नीक लागे। अहाँ वही फिरंगनिया से बियाह कर लेली विदेशनिया से न, बड खुशी लागल हमरा। फोटो भेज देब बुझलियै, बियाह जे कैलियै से वाला फोटो भेज देब। भैया दीदी के कोनो दुख नहीं पड़ल बुझलियै, आ एखन बुढ़िया ला उ जाके ओकर बुढ़िया के सेवा करी, आ हम कहली दीदी चलू त नहीं हमर बात नहीं कइलक आ उ बुढ़िया के बात कइलक। हाँ कनिया डरे तू बात नहीं बुझो, बुढ़िया के डरे उ सेवा करी होते। हौ कैला पिटबा मनसा बुझ के छोड़ दह, भौजियो है त कोनो दिमाग लगौले ने बुढ़िया के तो कागज चोरबे के। अरे कोनो दिमाग रहते लगन त हमरा कहती ना, चाहे छोटी बहू के कहती ना। ये तो ओकरा दिमाग में कथी है से नहीं कह। नहीं भैया फुफुओ के बात सही है के। अच्छा ये कोनो भी तरीका से कोनो भी हालत में बुढ़िया से निवारण जे भ जाबा ना त हम भगवान के पूजा मान देने छी, पूजा करब। ए कथी कहला है? नहीं कथू के कथी कहला है? अब हम बस मुंह में लाठी। हम सब बजबो नहीं करू आब। नहीं काम में लाग। कोन काम में? कोन काम में? अरे 52 बीघा में जाकर उंघरेबे, कोदारि तमबे, हर जोतेबे, धान छिटबे। कोनो जरूरी नहीं काम करे के बुझले ना, हमरा सबके खाए के धो धो नहीं पड़िया। अभी तो कनिया ला 3 गो पेट्रोल पंप आ पैसा है। तू कनिया के कहि ना एक बाप के बेटी त हमर घर छोड़ के चल जाए। आ तू जे चर्बी चढ़ल 52 बीघा के ना वो बहुत जल्द निकल जते। हां निकल जते ना। अखनी गोलगप्पा काम कथी से पड़ल हो? काम यह है मलकाइन की आयर पर के घास काटे के है, गाय के खीबे के है, भैंसी के सानी तानी लगबे के है, धान छीटे के है, बिया। रे तू कर, पाई जो तू कर, हम सब नहीं। खबरदार ऐसा पहले पासा छलो तोरा दिस त गोलगप्पा के आगा पाछा केना करही? त तै ना अखनी ओकरा तो बाजि न सकै छौ हमर पिए। बहुत जल्दी तोर सबके कर झड़। देखै छियै हम। कथी भेल बेटी? की भेल बेटी? हम बर्बाद भ गेलियै। ये के कथी कहल कह ना। हम लुट गेलियै गई भाई। बेटी तो शांत रह, तो नाम का वही आदमी के। जानवर चलबो से अब हमर नहीं रह गेलो my गाय। के छलुआ तोहर? कथी बजै छै? होश में या, होश में या बेटी। हमरा पैरो तले जमीन खिसै गेलो। गई पैरो तले जमीन खिसै गेलो तो हमरा कोनो रसरी ध के जमीन के रखबै तोरा लागी। कथी भेलो? कथी भेलो? My गाय तोहर जमाई दोसर बियाह क लेलका। दोसर बियाह केलकै? बढ़िया केलकै, बढ़िया केलकै, नीक केलकै। चुप तोरा सब के बेटी जे घर वाला छोड़ के दोसर जोरे बियाह के लेलक क्या ना कपर घर वाला के मति भरस्त छलैया। जाय छियै जमाई के घर आ ओतऽ से जे आधा आधा जमीन फटवा के नहीं अयली त हमहूँ एक बाप के बेटी। उहे त जमीने लगे जिंदगी तो बेटी के नहीं कट जतौ, तू तो अपना बेटी के जिंदगी बर्बाद केने छै बुझले ना। चुप तो अपन जिंदगी खुद बर्बाद केने छै से पहिले सोच ना। हमर तो बर्बादे है, हम झेल लेबै। ओतऽ से ताबत का जते खाइ के हो खो मोटो आ ओहि के बाद देखियै मांस नोचि लेबू से बुझ रे। चल बेटी चल गोलगप्पा चल। कनिया ई छोड़ी के जे भेलिए से बढ़िया भेलिए। हां ओकर मतार के कारण से ओकर जिंदगी बर्बाद भेल यार। कुछ त अपन घर द्वार नहीं रहते रे पीफे रह के चाहिए कि खाली नहरे ओगरतै, नहरे ओगरतै ओकरो 52 बीघा पर लोभ बुझले। 52 बीघा के चक्कर में घर परिवार सब ओकर छुटले अपन आ मिलतै कुछो नहीं बाद में। कनिया तू कोनो उपाय लगाब, जल्दी पेपर हासिल कर तब बुढ़िया के देखाबै छी। होबे करतै। बुढ़िया जाइ है ने बेटी घरे त अपनो सब जाइ छै ओकरा घर में पेपर ताकै छी भेटै कि नहीं। जालियो घुमि के एती ताली पेपर ताकि ले। हां चल भेट गेलौ त हे भगवान पूजा मानने छु तोरा। हरेक दुख होय है लोक के तब जे सुख होय बुझी। अखनी तोरा दुख पड़लो आब संपत्ति जब भऽ जतौ तऽ तोरा सुखे सुख रहतौ। एगो बात कहतौ बेटी, तोरा संपत्ति में कथी सब हो ससुरारी में बढ़िया से कह। 10टा पोखरी है। हाँ। एकटा हंस फार्म है, एकटा मुर्गा फार्म। हाँ। आ एकटा गाय फार्म है। हाँ, आ कहने तऽ रहै मेहमान शुरू में जे एगो मिलो है। मिलो है, आय 30-35 जगह खेत है। सुन बेटी, दोसर सबमे तऽ हम ठौए लऽ लेबौ, खेतके फटवा देबौ, पोखरीमे जम्मे पोखरी राखऽके कैला ओहिठमन छोटी बहूके घरसँ भगायब आ एतऽ पोखरीमे दुनू मतारी बेटी हेलब। होतै। मलकिनी, छोटी मुँह बड़ी बात, हम एगो बात के सलाह दू? तो चुपे रह, तो सलाह कहऽ लायक नहि छै, तो चुपचाप सुनैत रह, एहि कानसँ सुन आ ओहि कानसँ बिसर। एते मलकिनी पाइ पाइ जोड़। चल पोखरी लऽ लेब अपना से। सुनसान घर लगै। ए घरबैया, बाहर निकाल, ए बाहर निकाल, तूने हमको उसकाया है। ये कौन है जो गू खा कर आया है? ओ बभन बिगवा वाली, रिटर्न बभन बिगवा वाली, केना छियै? पहिले यहाँ केना छी से कह। हम तऽ दनदनाइ छी, देखियौ हमरा कोनो चीज के टेंशन नहीं है। हमर देवर से है, फरनर से बियाह कयने है, फरनर से। तब फरनर से बियाह करे तऽ गभरबर से हमर पूरे संपत्ति के आधा आधा हिस्सा चाही। पोखरी में से एको गो पोखरी नहीं, 10 गो, 10 टा के 10 गो पोखरी हम सब लेबी। अच्छा, एहि के मतलब अहाँ के जे बोर गेल है घर वाला से तऽ कमा के धैने छलै, से अहाँ तऽ संपत्ति फाटल। नहीं नहीं, तोरे ससुर एके गो धिया पुता जन्मैतौ ना, कैले ढेरी ढाकी जन्मा लेलकौ? जन्मा लेलकै अपना ला, अहाँ के लागी नहीं। अहाँ के जन्मल तऽ देखबे करै छी केहन होइ से। खबरदार, 52 बीघा के मलकिनी लगबे ना होंगरी उठा के बात करे के अधिकार ल दक कलकतिया वाली के है। 52 बीघा आय है काल नहीं है, पेट्रोल पंप आय है काल नहीं है। मर जाबै ना तऽ सब 52 बीघा रहते हमर, ल के जेबी या ल के अयब, की बुझलाई? ल के आयल छली जे ल के जायब। बात बनबै छै कि हमर बेटी के जे हिस्सा है दियाद नहीं है कथी के तऽ आधा हिस्सा? आधा ला। कथी के हिस्सा? हमरा एकटा बात कहू, उचित बात हम कहै छी, जखन हमर बिजनेस सम्हारऽ के छलै, जखन हमर घर सम्हारऽ के छलै, जखन हमर देवर के सम्हारऽ के छलै, तऽ कतऽ गेल छलै अहाँ के ई ढाई लेलो बेटी? अखन जे जमीन जायदाद के बात एलै तऽ एकदम कुत्ता जकाँ कऽ के चलि एली एतऽ। बेटी, आँय? अपना लग में 2 गो कुत्ता हो, एगो तेसर कुत्ता ई हो। हाँ, ई कुत्ता के चिन्है नहीं छी, यहन जगह काटतै, यहन जगह काटतै कि अहाँ के 52 बीघा कम पड़ जेतै ओंघराय के लागी, बुझलियै? कम केनहु नहि पड़तै। आ हमरा बेटी के ललकारै छै, हमर बेटी गेल छलै अपना राज पर सुख आ स्व आराम करला। हम हमर बेटी नौकर नहीं छी आ नौकर नहीं है जे यहाँ के नौकरानी जकाँ सेवा करत, या कि देवरानी है हमर बेटी। जल्दी से संपत्ति लगाओ बजाओ अमीन साहब के आ आधा आधा संपत्ति फाट। उ तऽ किन्नो नहीं हेतै, उ तऽ किन्नो होबे नहीं करतै। ई तऽ हम मानबे नहीं करबै, देबे नहीं करबै, कुछो कर नहीं देबै। ना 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 ना, हमरा यहाँ चिन्है छी कहाँ? चिन्है अरे वहिना नहीं हमरा केस पाकि गेल, वहिना नहीं हम डेंटिंग पेंटिंग कयने छी, देह भेसर भेला कैला। दुनिया के हरेक गतिविधि रीति रिवाज सब जनै छी। सीधा उंगली से घी नहीं निकलती तो ये उंगली के थोड़ा टेढ़ी करनी पड़ती है। हाँ माय। कथी माय? फेनु ओकर बात पर लागि गेली अहाँ। अहाँ के कोनो अपना आत्मसम्मान अस्तित्व नहीं है कोनो? आय? जे हमर माय करती से हम करबै, चाकू हाँ, चोरब, अहाँ के माय उड़हरि जायत तऽ हम उड़हरि जायब। एते टा के बाइस भेलिया 52 बीघा के पकड़ि कर उड़हरबे कैला? से तऽ देखबे करै छी कि अहाँ के छोटी बहू कते अहाँ सबके दुर्दशा केने छलै, से तऽ हम तऽ देखबे केली नीचा से ऊपर। अरे कहियो का कहै नहीं है, 100 चोट जे एक आदमी के रहे तो एको चोट जे ककरो मौका पबै है तब बाप से भेंट करा दै है। हाँ तऽ जाउ बाप से भेंट करू, ऊपर में जाकऽ एतऽ नहीं निकलू। है कथी निकलू? एतऽ से निकलबै तऽ अपना घर नहीं, सीधे हम अदालत के ताला खटखटेबै। ठक जाओ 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 खटखटाओ, लेकिन अदालत में कोई नहीं रहते, कैला कि ऐसा ही नहीं बंद है। साइन है। माय काल्हि चलि जायब अदालत में। गई काल्हि जबै कि हम भरि राति बैठबै, वकील के मिलेबै, पुलिस के मिलेबै, आ एकरा घर के लुटबेबे ठकुराइन कहबै आ ठकुराइन आ जब ठोकरा के चोट लगते तब पता चलते जे ठकुराइन के अर्थ की हुई। हमरा हमरा ठकुराइन के जे अहाँ एना कलंक लगबै छी ना से अहाँके अपने पता चलि जायत। जाउ कनि अदा कलंक भेलै। जाउ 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 जाउ। भलमनसी काम से देखा रिलेशन अपना जगह लग हेबे। कोन रिलेशन? कोन रिलेशन? रिलेशन जहिया हमर देवर के अहाँके बेटी के जरूरत छल तहिया कतऽ गेल छलै रिलेशन? आय अहाँ देवर हमर के- देवर के अहाँ के बेटी इच्छा पूरा नहीं करे सकले, प्यारे नहीं करे सकले, तो कथी के रिलेशन? ए ओहने पाद भुसुक्का देवर के बात करै छी।